प्रणाम सब गोटेके, जय मिथिला। तऽ देखियौ फेर आइ 3-4 दिन बाद फेर हमर टमाटर निकललै। एते देखै छियै गाछ छै अहाँके 3-4 टा, लेकिन ततेक फड़ल छै नहि कहि सकै छी। देखियौ मिरचाइयो एते निकललैए अपना प्लांटके, मिरचाइयोके एकेटा गाछ छै, 2टा बैगनो छलैए। देख लियौ आइ हमर बगियाके, मतलब छतक बगियाके ई सब निकललैए, देख लियौ अपने सब। जय मिथिला। अनेर गायके राम रखवाल, टमाटरके तऽ कोनो देखभाल नहि केलियै एहिबेर, लेकिन तैयो देखियौ फल खूब दऽ रहल अइ हमरा। सबटा फल भगवान दै छथिन। देखियौ अनेर गायके राम रखवाल, अपना सब तऽ नहि कहै छै, जकरा नहि देखू ओ खूबे फलत। तऽ सएह देखियौ भगवानक जे आशीर्वाद छनि से देख लियौ केना भेट रहल अइ हमरा ई टमाटरके रूपमे। देख लियौ आ मिरचाइयो एकेटा गाछ छै, ओहि दिन भेल सीम लत्ती लए जे उखड़ि गेलै लेकिन बचि गेलै। देख लियौ एकरे कहै छै जाके रखे सैया मार सके न कोइ। तऽ देख लियौ एते निकललैए हमर छतक बगियासँ आइके। जय मिथिला।